देवी, अरे उसका तो हर एक सप्ताह का वही नाटक है, जाते हैं तो मिलवे नहीं करती है। अरे क्या समझती है महिला सब अपने आप को, क्या समझती है? लोन उठा लेती है और पैसा जमा करने के टाइम में कोई मिलती नहीं है, नुका रहती है। जमा करने के नाम पे जो है ना गाली देता है सबको। अरे हमारा जूनियर को पैसा नहीं देता है, हम अपने से जा रहे हैं, अब देगा नहीं पैसा, जब तक लेंगे नहीं तब तक वापस नहीं जाएंगे। खो खो ए जल्दी लड़की, से ना। ए लड़की इधर सुनो। की भेल के बोले छियै? बीना देवी को जानती हो? कोन बिना देवी को? अरे बीना देवी को नहीं जानती हो? ए, नाम सही सही कहू ना, बिना देवी फिर ना देवी हम की अरे जाने गेलियै? बीना देवी नाम है उसका, इधर एक घर बताया है हमको, तुम जानती हो कि नहीं जानती हो बीना देवी अरे को? दरभंगिया भौजी को? अरे वो सब हम नहीं जानते हैं, दरभंगा का है क्या लोकहा का है कि ओकरा दूगो मधुबनी का तीन गो है। लोग सब नाम धैने छै हमरा गांव के। अरे उसका नाम है बीना देवी। अरे दरभंगिया भौजी है। दरभंगिया भौजी? हाँ। ठीक है, उसी का नाम बताओ, तुम देखिए उसका घर। हमरा पड़ोसिया है सर। पड़ोसी है? हाँ। चलो थोड़ा हमको दिखा दो उसका घर। चलो। लोन वाला पैसा ले लिया है, जमा नहीं करती है, पैसा वापस लेना है उनसे। दरभंगा वाले भौजी के सोच के चाही ना, लोन उठा लेने कम से कम अपन लोन वाला के पैसा दे देते, पैसा भरते। हर एक एना होइ छै। हर एक सप्ताह का वही नाटक है। के अपन लोन जाते लेलक हैं, घर बैठ गेल। जूनियर सबका। अरे आगे हो ना, हम कहाँ देखेंगे उसका घर? जा, जा। सर यौ। हाँ। ये घर छै। ये घर है? हाँ। बीना देवी। या ये बीना देवी कहाँ है? इधर आइए। जी सर। आप सर हमको जानते हैं? हम देखा देली घर, हम जाइ छी, हमरा घर पर काज। अच्छा, ठीक बकरी है, हम जाइए। थकने छियै। ई थोचे आइए एनी आ दे दो ठीक है। एमा गारि क्या पड़ै छै भौजी? तू क्या देखा देली रे? आ केला देखतिनी? केला नहीं देखती से? हम पैसा आई चलते नहीं भरेले कि एहि महीना में हमरा दिक्कत होइ छला। हाँ, ओनाहे तो भी जब अहाँ देखलिए तऽ अहाँ कथी ला लऽ के एकरा एलिए? ये पैसा लिए ने बड़ निक लगे, साड़ी जे पहिने छियै 5-5 हजार के। जेना लागे आँय? तू ही सधा देगी। हाँ, तेना कतऽ से बोलै सधा छी। दी से? हमही अब उठैले देख, छी हम लोन। कुछो नहि बोलबो धोची तोरा हम। ए बीना देवी, गए, क्या गए, खुसुर फुसुर कर रहा है उधर हैं? क्या खुसुर फुसुर कर रहे हैं? सर यौ, मांग के करे धोछी से लू पैसा, एक नंबर के धोछी से हैं? रात दिन मुर्गा रे मछली रे। ये धोछी? रे खाइए। तोहर सियाह से कथी मांग के लीजिए आगे धोछी। यो सर तो केन गाल पर छै कुछ हमर सिया है सर। सर अहाँ तऽ बीच में बोलू ने हम। ए, हमरा जे गाल पर भी ना तो अगर सिया बेटा के तोरा मुख कर देबो। अरे चुप ये, चुप। तोरा एतने छेल हन तऽ हम तोरा बीच में तोरा मैटर में जाइ छियै। दुनिया हम 10 गो लोन उठा, 50 गो उठा, सधा या नहीं ए। सधा, एहि बीच में तू बोले वाली के? लोन लेना कते मन लगे छौ कते। अरे चुप ये, चुप ये। आ देना कते होइ छै धोछी? आप चुप ये, आप लोन जाइए। तोहर पापा का भरि देतै। अरे हमको जाने दीजिए। भरते हमर बाप। धोछी हमर आइए, बाप के आइए। नाम लाने। अरे अगले सौनी आगि ले चलाइए तो यो सर कहाँ पर हम जाइ छी। नहीं होय। तो सोगे हमरा तो फेर से ज्यादा धोछी। आप जाइए, हमसे पैसा पसंद है, जाइए। ठीक छै। बीना देवी, हर एक सप्ताह का आपका यही नौटंकी है। मेरा जूनियर सब आता है, उसको आप टरका देते हैं, कहीं निकल जाते हैं, घर से भाग जाते हैं, बोलते हैं घरे पर नहीं है। सर की है ना कि एहि महीना में हमरा नैहरा में हमर दादा मरि गेलै छल। अरे हर एक महीना का यही नौटंकी है आपका, हम सब जानते हैं, हैं? तही में जे है हम चलि गेल छलियै, पैसा धेने छलियै। नहीं, सर, उ सब- इमरजेंसी भऽ गेलै अरे वो छल। सब नहीं चलेगा, वो सब नहीं चलेगा। ओवर ड्यूज हो गया है आपके ऊपर, आपको जो है ना सिविल खराब हो जाएगा। रे सर। सिविल खराब हो एहि जाएगा। महीना में एना नहि करियौ, अगला महीना में हमर सैं पैसा पठेतै तऽ अहाँके जे है सबटा हम भरि देबै। सो सब नहीं चलेगा, जब तक आप पैसा नहीं ला के दीजिएगा तब तक यहाँ से हम नहीं जाएंगे। हम यहीं पे रहेंगे, बैठल रहेंगे, रात हो दिन हो, लेकिन हम पैसा ले करके जाएंगे। की करियै? अच्छा ठीक है, अहाँ बैठू, हम अपना देवर के लऽ कऽ अबै छी। जाइए। बुझलियै? जाइए, पैसा का जुगाड़ कीजिए, दियोर के लेके नहीं आइए, पैसा का जुगाड़ कीजिए। ठीक है सर, बैठल रहू। जब तक दीजिएगा नहीं तब तक यहाँ से हिलने वाले नहीं है हम। ठीक ठीक। पैसा ले लेती है, जमा करने के टाइम में इधर उधर का सुनाती रहती है। अरे पैसा लेने टाइम में तो बोलती है सर हमको दिला दीजिए, मेरा सिविल भी खराब है तो कैसे करके दिला दीजिए। हैं, भर भर दिन बैठल रहती है ब्रांच पे, अभी पैसा देने के टाइम में माहू लगता है माहू। हाँ, अरे यार बोल ना, कथी आबो ना यार, आबो ना शाम में, तू रख ना पार्टी, जे रखे के वो रख ना। अरे टेंशन किया लै छी? अरे पैसा के टेंशन नहीं लेना यार। अच्छा ठीक है दोस्त, फोन रख। तो ए भौजी, की भेलिए? की कहू? के कहि रहल छी अहाँ? अहाँ तऽ हमर स्थिति जानते छियै, सबसे हम टोला से खोजते खोजते अहाँ के एली हन। घर से पर तऽ बुझलियै, अहाँ हमरा केला खोजै छलियै? फोन कऽ दैती ने अहाँ, हम आबि जैतियै ने। फोन नहीं लगले अहाँके घर पर ग्रुप लोन वाला आयल है बुझलियै आ जाने छै एहि महीना में पैसा नहीं पठेलक आ जे पैसा पठेलकै से हमरा मोन खराब में लगा गेल। से तऽ बुझलियै भौजी, लेकिन भेल की से कहू ना। हमरा किटन किटन के सर घर पड़लक खन अंगना में। किटन बैठल। किटन के घर पड़लो? हाँ, कोई अखन के अखन पैसा लाओ नहीं अरे लोन वाला है के घर पड़लो? अंगना से नहीं जाएंगे। भौजी कतऽ है? अंगने में है? अंगने में? हाँ। चलू तो सार के हम मार के मुंह फुला देबै हैं, अंगना में घुस के घर पड़लो। अरे कितना टाइम हो गया है, अभी तक वहाँ से वापस नहीं आया है। पता नहीं क्या करने लगा क्या नहीं। जब तक लेंगे नहीं पैसा तब तक वापस जाएंगे कहाँ? अरे 9000 रुपया हो गया है, 9000। ए, चल, उठ। ए, कौन? एतऽ के कथी कर रहल छी? एतऽ कथी कर रहल छी? अरे लोन वाला पैसा लेने अरे आए कौन हैं। पैसा? कौन पैसा? अरे तू गाली लोन- किया देली? हमरा गाली एहन किया एहन देली के तू हमरा गार भौजी के? पड़लक हन ई कोट वाला सर। यहाँ एहन पर- यहाँ क्या पड़लक, हाँ। हैं? अरे गाली दिए हैं। ए, ए, सुनिए पहले, ए, सुनिए। गाली क्या पड़ली? सुनिए पहले, ए, गाली क्या पड़ली? ए, सुनिए पहले। रस्सी लो। भौजी रस्सी लो। अरे ऐसे क्या कर रहे हैं? ए, दिमाग खराब है तुम्हारा। अरे दिमाग मेरा है। खराब नहीं है। हैं? आप बिना देवी से पूछिए अरे तो। एक भी पैसा नहीं भरेगी मेरी भाभी। अरे तू नौ गाली- हजार रुपया हो गाली गया है। काहे दिया? घर में घुस के तू गाली देगा रे? अरे कौन गाली हैं? दिया है? हैं, तू गाली दिया अरे है ना? पैसा मांगने के लिए आए कि गाली दिया है? लो, देखिए देखिए देखिए, अरे गलत कर रहे हैं, गलत कर रहे हैं। गलत क्या करेंगे? अरे हैं? गलत कर रहे हैं तुम आप समझ लोग। क्या रखा है? हैं? ये गलत कर रहे हैं। लोन अरे उल्टे लोन ले लेते हैं, उल्टे बांध के मारते हैं। हाँ तो की गार पर दी तू। जब तक अरे छोड़िए छोड़िए। अरे पैसा होगा तो भरेगा। तू घर में घुस करके गाली देने अरे वाला हम होता बीएम कौन? है, आपके ऊपर केस अरे कर कुछ है देंगे। बाप का अलुआ है, कुछ डीएम है। रहे चाहे डीएम रहे, हमरा पैसा होते त दितियै। ई हमरा गार पढ़े वाला के, हमरा ओटी लगावे वाला के, ई अपना बाप घर से पैसा अरे देंगे। देखिए देखिए, गलत मत बोलिए ए, बीना देवी, गलत बोल ए, रहे हैं इधर आप। घूर के बात करो ना, इधर घूर के बात करो ना। हमारे भाभी तरफ आंख उठा के देखेगा ना तो आंख में लाठी घुस अरे हम गाली काहे देंगे जी? हम पैसा लेने के लिए आए, पैसा वापस नहीं आज लेंगे। के पैसा बाद नहीं ई सौ मिलेगा पैसा तुमको। लइए लाने एक भी पैसा नहीं मिलेगा तुमको। पता है ना कि इसका दियोर कितना रंगदार है? जरा दिन में गोली 36 को गोली मार देंगे तुम। अरे 36 को गोली मारते होंगे आप, लेकिन लोन जो लिए हैं 9000 रुपया हो गया। देखिए अभी हिसाब इनका। अरे फेंको ना इसको। देखिए 9,000 देखिए हुआ है, अरे 10,000 सरकारी हुआ है। गाड़ी को फेंक रहे हैं आप, सरकारी गाड़ी को फेंक रहे हैं, आपके ऊपर एफ I R होगा, ए एफ I R होगा आपके ऊपर। नहीं बउआ की हम त फसाइए देबै साके। भौजी अहाँ शांत रहू ना। एकरा एगो रुपया नहीं भरे के, जे करे के हेतै ने से कर लेतै। केहन पुलिस आ दरोगा रंगदार कुछ नहीं कर सके। लोन वाला ओनाहियो जे है ना सरकार एक्शन ले ल रहल है। अरे लेने टाइम में तो लेने के लिए जाती है, भर भर दिन बैठल रहती है अरे ब्रांच जाओ ना पे। तुम यार, जाओ अंगना से, माथा खराब नहीं, मार के टांग तो हाथ तोड़ देंगे तुमको। कहाँ मारिएगा, कहाँ मारिएगा? ऐसे ही करके मेरा जूनियर को बोले थे, भगा दिए थे। हाँ। वही हमको बोला, इसीलिए आए हम, सीनियर बन के आए हैं। ए ओ कौन ज्यादा जूनियर तुम्हारा होता जुबान बोका चल रहा पता है। के ये घर में दरोगा घुस त करके तुम टांग लेडीज को तोड़। गाली अरे दे रहे घर में घुसे हम, यहाँ तो कुर्सी पर बैठे हुए थे हम। कुर्सी का क्या दिलिए बैठे रहे? कुर्सी के लगे भौजी जब तो घर में है। उ छौरी जाय झुमरी तले आ से देलके। चल चल। अरे ऐसा धक्का मुक्की मत कीजिए, धक्का मुक्की। होने बोंगक पता के मारल के ठीक केल के आब जे जेहो किस्ती बाकी है उ लैला नहीं एते डर से। हाँ आ जते पैसा हम बैंक में रखने छियै जाइ छियै गहना करवा लेबै। ओनाहितो भी देखलियै हम कते दिमाग से काम केलियै आँय, लेकिन एना जे नहीं करतियै तऽ ई सर जे है हमरा कहै छलै ओ टी पी लगा देबै, लेकिन हे एहन गलती अपने सब नहीं करब। हम तऽ अपना बचाव के लिए केलियै हन बुझलियै। किस्ती अगर लोन लेने छियै तऽ ओ तऽ सधाबहे पड़त बुझलियै। ई वीडियो बनाबे के लिए हमसब जे है एहि तरहके खेल खेलली हन। और अहाँ सब जे है अगर वीडियो नीक लागत तऽ कमेंट करब एहि चैनल पर। साथ में जे छै केहन वीडियो अहाँ सब चाहै छी ओहो अहाँ सब कहब। आ जेहन गलती हम केलियै ओहन गलती नहि करब, कियाकि अगर जे लोन वाला के लोन लेबै तऽ ओ तऽ भरहे पड़त, आ नहि जरूरी रहए तऽ नहि लिअ, बिना मतलब के कथी लए लेब।